नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल समाचार। एखनक मुख्य समाचार। सरकार सशस्त्र समूहसँग वार्ता के तयारी कर रहल। परीक्षा केन्द्र में एक गोट देली बच्चा के जन्म आ न्यूजीलैंड द्वारा श्रीलंका समक्ष 218 रनक लक्ष्य प्रस्तुत। सरकार राजनीतिक आस्था राखवाला सशस्त्र समूह सब संग वार्ता कर के तयारी केलक अछि। शांति तथा पुनर्निर्माण मंत्री बसमान पुन अनंत आइ मंत्रालय में पत्रकार सम्मेलन का वार्ता के तयारी भ रहल जानकारी देलनि। अखन बहुतो सशस्त्र समूह वार्ता के लेल संपर्क में आयल हुनक कहब छलनि। शांति मंत्री अनंत सरकार आपराधिक समूह संग वार्ता नहि करब प्रश्न केलनि। स्रोतक अनुसार मंत्रालय एक दू दिन में तराई में रहल सशस्त्र समूह सब के वार्ता में आब औपचारिक आह्वान करैत पत्राचार कर के तयारी क रहल अछि। काभ्रे के कोशी ओइपार स्थित प्रभा उच्च मावि में परीक्षा देत समय एक परीक्षार्थी बच्चा के जन्म देली अछि। आइ विज्ञान विषय परीक्षा द रहल अवस्था में जागृति मावि केवरिनी विद्यालय से सहभागी नियमित तरफ के 18 वर्षक लोकमाया गौतम बेटा के जन्म देली अछि। नवजात शिशु के नाम विज्ञान राखल गेल जिला शिक्षा अधिकारी रामशरण सापकोटा जानकारी देलनि अछि। संवैधानिक समिति राज्य के पुनर्संरचना तथा राज्य शक्ति के बाँटफाँट समिति में रहल विवादित विषय के 3 खण्ड में वर्गीकरण केलक अछि। समिति के कार्यालय सिंहदरबार में आइ बैसल बैसार से सामान्य, जटिल आ अति जटिल क विवादित बुंदा के 3 खण्ड में विभाजन केलक अछि। सामान्य विवाद से विमर्श शुरू कयल जात समितिक सभापति नीलाम्बर आचार्य जानकारी देलनि। समितिक प्रतिवेदन में राज्य के सीमांकन सहितक 78टा विषय में विवाद रहल अछि। कांग्रेस सहितक दल सब राज्य के सीमांकन के लेल राज्य के पुनर्संरचना आयोग गठन करऽ के मांग करैत आयल अछि त माओवादी आ मधेशवादी दल सब समय के अभाव रहल कहैत आयोग गठन कर नहि चाही बतबैत आयल अछि। पर्साक प्रमुख जिलाधिकारी नागेन्द्र झा अपने प्रयोग करैत आयल गाड़ी चोरी के अछि कहि स्वीकार केलनि अछि। प्रजिया झा आइ पत्रकार सम्मेलन क अतिथि सत्कार आ अपराध अनुसंधान के लेल अपने विगत 9 महीना से पुलिस नियंत्रण में लेने चोरी के गाड़ी प्रयोग केने स्वीकार केलनि अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा सुराकी के आधार में वीरगंज के तेजारत टोल से अखार 29 गते बरामद केने चोरी के स्कॉर्पियो गाड़ी अपन कार्यालय प्रयोग कर रहल झा बतौलनि। तहिना ओ पुलिस नियंत्रण में लेला के बाद राज्य के संपत्ति भेल सब सीडीओ चोरी के गाड़ी प्रयोग केने आरोप लगौनाइ अनुचित रहल जिकिर केलनि। काल्हि साँझ में वीरगंज के मायास्थान चौक में पार्किंग कयल गेल उज्जर रंग के स्कॉर्पियो गाड़ी में अलग अलग नंबर प्लेट देखला के बाद सर्वसाधारण के शंका लगला से नियंत्रण में ल जांच बुझ करऽ के लेल पुलिस के जिम्मा लगौने छल। नेपाली जनसम्पर्क समिति बेलायत स्वर्गीय गिरिजा प्रसाद कोइराला आ स्वर्गीय कृष्ण प्रसाद भट्टराई के याद में श्रद्धांजलि सभा केलक अछि। कार्यक्रम के संबोधन करैत बेलायत के लेल नेपाली राजदूत डाक्टर सुरेश चन्द्र चालिसे गिरिजा प्रसाद कोइराला नेपाल के शान्ति प्रक्रिया में खेल्ने भूमिका अतुलनीय रहल बतौलनि अछि। ओ कोइराला नेपाल के लेल आवश्यक राजनेता रहल बतौलनि। संत नेता भट्टराई राजा तथा राणा सब संघ के लड़ाई में अपना के सदिखन अब्बल डकने टिप्पणी केलनि। नेपाल में छोट समय में प्रजातांत्रिक संविधान देव में सफल व्यक्तित्व सब भट्टराई के एखनक अवस्था में आवश्यकता रहल बतौलनि अछि। नेपाली जनसम्पर्क समितिक अध्यक्ष लोक गुरूङ के सभापतित्व में सम्पन्न भेल कार्यक्रम में सलाहकार विश्व आदर्श पंडित गिरिजा प्रसाद कोइराला अटिलो स्वभाव के राजनेता रहल चर्च केलनि। ओ माओवादी जेहन जंगली पार्टी के सहरिया बनाब में कोइराला के भूमिका महत्वपूर्ण रहल बतौलनि अछि। तहिना निष्ठावान नेता किशुनजी नेपाल आ नेपाली के गौरव रहल चर्च करैत एहन नेता सब नेपाल के लेल प्रेरणादायी रहल उल्लेख केलनि। अर्थमन्त्री संघीय मतभेद के कारण अर्थ सचिव रामेश्वर खनाल आई मंत्रालय छोड़लनि अछि। मंत्रालय छोड़ से पहिने किछु कर्मचारी सब संग भेल विमर्श में सचिव खनाल आब मंत्रालय नहि आब कहला के बाद राजीनामा देत अनुमान कयल गेल अछि। नकली भ्याट बिल से राजस्व दुरूपयोग केने व्यापारी सब के कार्रवाई करबाक विषय में सचिव खनाल आ अर्थमन्त्री भरत मोहन अधिकारी बीच मतभेद भेल अछि। व्यापारी के प्रभाव में पड़ल अर्थमन्त्री कार्रवाई प्रक्रिया स्थगित करैत खनाल के सरुआ प्रक्रिया केला के बाद मंत्रालय नहि आब कहैत मंत्रालय से विदा भेल बताओल गेल अछि। सत्तारूढ़ नेकपा एमाले आ एकीकृत नेकपा माओवादी अलगे मंत्री परिषद विस्तार करबा लेल सहमत भेल अछि। प्रधानमंत्री निवास बालवाटार में आई बैसल दुनू दलक शीर्ष नेता सभक बैसार में मधेसी जनाधिकार फोरम संग मंत्रालय बाँटफाँट में सहमति क अलगे मंत्रालय विस्तार करय के सहमति भेल अछि। दुनू दल बीच ऊर्जा संकट समाधान के लेल 4 वर्ष कार्ययोजना सम्बन्धी विधेयक प्रस्तुत करय के सेहो सहमति भेल प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि। बैसार में पूरक बजेट लाबऽ के तथा देश के शांति सुरक्षा के प्रभावकारी बनाबऽ के विषय में समेत बातचीत भेल अछि। बैसार में प्रधानमंत्री झलनाथ खनाल समय कम रहल कहैत आब पूर्ण बजेट लाबऽ में जोर देने छलथि। बैसार में प्रधानमंत्री खनाल सहित उप प्रधानमंत्री भरत मोहन अधिकारी तथा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, नेता सब मोहन वैद्य किरण, रामबहादुर थापा बादल सहितक सहभागी छलथि। एकीकृत नेकपा माओवादी कार्यकर्ता कैलाली के टीकापुर में भारतीय राजदूत राकेश सूद के कारी झण्डा देखौलक अछि। थारू उत्थान मंच टीकापुर में आयोजना केने कार्यक्रम में सहभागी होबय लेल गेल राजदूत सूद के माओवादी कार्यकर्ता कारी झण्डा देखौलक अछि। एहि क्रम में प्रदर्शनकारी आ पुलिस बीच झड़प सेहो भेल अछि। झड़प में फेर 15 गोटे माओवादी कार्यकर्ता आ एकटा पुलिस घायल भेल अछि। तहिना 15 गोटे के पुलिस अपन नियंत्रण में लेलक अछि। उद्योग खोलाबऽ लेल 24 घंटे अल्टीमेटम दैत वीरगंज के उद्यमी सब आई पर्सा के प्रमुख जिलाधिकारी नागेन्द्र झा मार्फत प्रधानमंत्री के उद्योग के सांकेतिक चाबी बुझौलक अछि। वीरगंज उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष अशोक टेवाणी के नेतृत्व में जिल्ला प्रशासन कार्यालय पहुंच के उद्योगी सब प्रजिय झा के 24 घंटे अल्टीमेटम सहित के ज्ञापन पत्र आ सांकेतिक चाबी बुझौलक अछि। उद्यमी सब 24 घंटा भीतर उद्योग खोलऽ के वातावरण सृजना नहि भेल त काल्हि राजधानी पहुंच कऽ प्रधानमंत्री झलनाथ खनाल के सम्पूर्ण उद्योग के वास्तविक चाबी सब हस्तांतरण करऽ के घोषणा समेत केलक अछि। एहिसँ पहिने वीरता स्थित संघ के भवन से निकलल उद्योगी व्यवसायी सबके टोली वीरगंज में शांतिपूर्ण रैली सहितक प्रदर्शन केने छल। चैत 10 गते उद्योग वाणिज्य संघ आ 3टा प्रमुख मजदूर संगठन बीच भेल 11 बुंदे सहमति खारिज के मांग करैत माओवादी के मोहन वैद्य, डाक्टर बाबूराम भट्टराई पक्षधर आ मधेशवादी दल सम्बद्ध मजदूर संगठन सब पर्सा आ बारा के उद्योग सब बंद करबैत आयल अछि। आईसीसी क्रिकेट विश्वकप प्रतियोगिताक पहिल सेमीफाइनल मैच में श्रीलंका आ न्यूजीलैंड बीच अखन खेल भऽ रहल अछि। कोलम्बो में आई नेपाली समय अनुसार 2:45 बजे से शुरू भेल खेल में न्यूजीलैंड टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केलक अछि। न्यूजीलैंड टीम 48 ओभर 5 बॉल खेलैत सम्पूर्ण विकेटक क्षति में 217 रन बनाकऽ श्रीलंका समक्ष जीतक के लेल 218 रनक लक्ष्य प्रस्तुत केने अछि। श्रीलंका टीमक मलिंगा सर्वाधिक 3 विकेट लेने अछि। जनकपुरक अखनक तापक्रम 29 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचार अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सरकार सशस्त्र समूह संग वार्ता के तैयारी कर रहल। परीक्षा केन्द्र में एक गोट देली बच्चा के जन्म आ न्यूजीलैंड द्वारा श्रीलंका समक्ष 218 रनक लक्ष्य प्रस्तुत। एखनक जानकी समाचार एहिठाम समाप्त होइत अछि। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।